कनिया जहिए, कनिया जहिए, कनिया जहिए, कनिया जहिए। घर से निकलली मांगे चागे चलली, घर से निकलली मांगे चागे चलली, रहिया में रहिया भुला गईली रे। कनिया जहिले, कनिया जहिले, कनिया जहिले, कनिया जहिले। आगे माई गे माई, आगे बहिनिया, आगे हिया कहाँ चलाई लिखे, आगे हे दे दिया। आगे माई गे माई, आगे हिया कहाँ चलाई ले। आगे तू के छी? आगे माई गे, आगे हे दे दिया। की बोल? आगे हम देखी रास्ता भुला गए। एहिठाम सत्संग भजन होइ छै, ई खौजरी गाँव छियै। हाँ। आगे हे माई गे माई, आगे हे बहिनिया। की आगे बोल? हमार सैया कहने रहले जे जा दू चार गाम से मांग के ले आई है। हाँ। जाते रहली, जाते रहली, अली खजरी गांव में सत्संग भजन सुन ले, हमके बहुत निमन लागत है। गे हे मैयो, आगे हे दैयो। तू के आगे हे छी? बहिनिया। हाँ, बोल ना। आगे हिया का है हे? एहिठाम सत्संग भजन भऽ रहल छै, गुरुदेव स्वामी सब छथिन, भजन प्रवचन भऽ रहल छै। आगे हे बहिनिया। हाँ, तू के छी? आगे तोर हे नाम की बहिनिया। छियौ? हम जात के करोड़ निहाये। करोड़ ने? हाँ। तऽ कि तू तऽ मांगि चांगि के खाय वाला छी, तऽ एहिठाम सत्संग हाँ। भजन में कोना आबि गेलही? आगे हे दीदिया, जाता रहली, जाता रहली। हाँ। खजरी गांव में सत्संग भजन सुन लिया, हमके बहुत निमन लागत है, हम यहाँ आके बैठ गेली। गे हे बहिनिया। हेगे एना नहीं सत्संग बुझबो। निमन सुन, लागत है। बढ़िया से परिचय दही ने तब न बुझबो के छी नहीं छी आ झूठे। आगे हे दीदिया। हाँ, सुना। आगे परिचय देव के सत्संग भजन बैठ के सुनी देवी। एकदम सुना देबो। सुने। सुना। अरे जाति के करोड़ में है। अच्छा। जाति के करोड़ में भैया, जाति के करोड़ में, यही रे उमरिया ने जाति के करोड़ में, यही रे उमरिया ने जाति के करोड़ में, यही रे उमरिया ने। करोड़ में है जाति के करोड़ में, जाति के करोड़ में है जाति के करोड़ में, जाति के करोड़ में भैया, जाति के करोड़ में, यही रे उमरिया में जाति के करोड़ में, यही रे उमरिया। दिन भरी हमर सैया बगला मरैया, दिन भरी हमर सैया बगला मरैया, बगला मरैया, हाँ बीच मरैया, बगला के मारी मारी, बगला के मारी मारी गोर छी गुजारी हम जाति के करोरन, यही रे उमरिया में जाति के, यही रे उमरिया में जाति के, यही रे उमरिया में जाति के करोरनी, यही रे उमरिया में जाति के। आगे हे दीदिया। आगे बोले, हमके बैठ हिया। जात की करोड़ी छी गे? हाँ। एगे तोरा सबके कोई छेबो कैल छौ? कैसे आगे हे रहै छी? दीदिया। हाँ। आगे हे बहिनिया, हमार संग में हमार सैया करोड़ी है। एगे सुन। में सैया है। सुन, एगे सुन ने। हाँ। तोर सैया है तो तू अपने सैया के बजा ले आ सत्संग भजन सुनतो तो तोरे सैया सुधर जेतो। हाँ गे हे बहिन, हरा गेले सैया हमार। हरा गेलो? हाँ, हरा गेले सैया हमार, हो अब का करे, हरा गेल करोरी हमार, अब का करे, हरा गेल करोरी हमार, अब का करे। लाल सैया हराइल हमार, अब का करे, लाल सैया हराइल हमार, अब का करे। अब का करी दीदी, अब का करी, अब का करी दीदी, अब का करी, मेला में, मेला में सैया हराइल हमार, अब का करी, मेला में सैया हराइल हमार, अब का करी। आगे है बहिनिया, आगे हिया बैठिए। सुन के बुच्ची। आगे भाई के भाई। सुन सुन। हाँ। तो अपना घर वाला देखरी हमर बगला बेची मारे छी गे। हाँ। सुन सुन, देखै छी आठम खजरी गांव में। हाँ। हमर वीरेंद्र साहेब जे छै। अच्छा। बड़ी दूर से मधुबनी से महिला ग्रुप के बिरला मंगेने छै। अच्छा। वही में बजा के अपने सैया के बजा ले आ सत्संग भजन सुनतो तो कहीं सुधर जाओ। आगे है दे दिया, आगे सही बोल रहे हैं। बजा ले, बजा हमार ले। सैया बगला बीजी मारत है, हम बजावी सत्संग के बानी सुनी, गुरु बाबा के बानी सुनी। हाँ, हाँ। हमार सैया सुधर जाए। ठीक छै। अच्छा बोलावत है हम अपनी सैया के। आहो सैया छहा। आगे कहो करोड़ी गे। हे सैया, ही सत्संग के पंडाल में हाय हो। आगे कहोगे केना होगे? आगे मर गए, आगे किने से बजा है? एगे केना बजा होगे? आहो भागना ही सत्संग के पंडाल में हाय हो। केना होगे? आगे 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 आगे। आगे किने से बजत है? एगे केना होगे? आ किने से बजत है हो सैया? एगे हैं का होगे? आगे माई गे माई, ए हो सैया, ही सत्संग के पंडाल में हाय हो। केना गे? देखी थरिया बजावत है। अच्छा आगे, बाप रे बाप, एगे आने गे आने, तू कहाँ चला गया? तोरा के कहलियो पीछे पीछे आ के पछाड़ी रह गेली। एगे करोनी। हाँ ए सैया। तोरा के कहलियो गे करोनी, तू आगे आगे जो पीछे से आबो। हाँ। तू यहाँ कहाँ चला आइलू गे? कहाँ चला आइलू? ए सैया। का गे? सत्संग के बानी सुनी। सत्संग? हाँ, तो बाबा के बानी सुन के हम चलाइली खजरी गाँव में। अच्छा। जात रहली मांगे चांगे, जात रहली, जात रहली। हेगे आ करोनी। खजरी गाँव में बाबा के बानी सुनली, हमके बहुत नीमन लाग गईली। हेगे सुन सुन। गुरु बाबा के बानी हमके हृदय में समा गई। अच्छा। हम चलाइली सत्संग के पंडाल में। ए सुन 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 सुन। हाँ, का? हेगे। हाँ। तोरा से पूछियो। ए भागना। हेगे इतना भीड़ काहे के, कोई मर गेले गे? ना, ऐसे बच्चा न बोली, सत्संग के पंडाल लगत है। लागो है कि कोई मर सत्संग गेले। समारोह में साध्वी दीदी लोगन बैसल है। अच्छा, ई सब की है ये? ए सैया। का गे? ए साध्वी दीदी है। ई साध्वी है ये? हाँ। आ उ सब? ए साधु बाबा है। हे कि सुन सुन। हाँ। का के साध्वी और साध्वी है ये? हाँ। का के साध्वी बालो बच्चा दियो है? ऐसे बच्चा न मानिए भागना। कहो कि साधु है, साधु है। ए हो सैया। आके मारते मारते आजो पीछे पीछे कहलिए के घर पे रह गए, सिरकिया में रह जाइए, पीछे पीछे चला आइले। देख तोरा मैं कहाँ चला आइलो। ए सुन। हाँ। यहाँ जे चला आइलू। हाँ। अच्छा। आ बाल बच्चा जे हइए ते भूखे मरिए ते का खाइए? सैया, सुनी ना। का? बाल बच्चा तो सब दिन है, सत्संग बानी ना सुनी कभी। सुन गईली बाबा के बानी, हृदय में समा गई है। हम कैसे आ गईली सैया सत्संग के पंडाल में। ए करोनी, ए सुन, हे गे नहीं सुने छी तो अपने सैया के समझा दिए, सैया चल खोजरा गांव में सत्संग होय छै, ओतऽ सुनबा, ओ सुन के पान प्रसादी।